खसुआ। नहीं ओकरा कहै छियै। बाजार खसो तोरा मुंह में लकवा वाला। जनकपुर वाली आप बाय गॉड आब जे भेलो से भए गेलो, आब जे छै से हम ककरो नहि आनबो, लेकिन ओकर ठोर जे छलै जेना ललका मरचा। जहर हम लगै छियौ हैं रे। की रामलाल ए बीच में हमरा देखबै ले संता जाना करै छी, तोरे खातिर हम जाके कोसी बारन में डूबि जेबो, मर जेबो हम। आब आइ दिन से मैं हम ककरो न आइ दिन से तू फेर कोनो लड़की के कोनो तोरा चिन्ह हम त तोरा जो कना हम त तोरा से एक सेकेंड नहीं रहबो, जाइ छु जनकपुर आ तलाक के पेपर भेजै छियौ। एगो नेगो। तेरा है तेरा रहेगा, तेरे हबीब का दिल, न तोड़े से मोहब्बत में इस गरीब का दिल, वफा की मेहंदी रचाऊंगा, मेरा वादा है, मैं तेरी मांग सजाऊंगा, मेरा वादा है। ए रे एनी जान कैला जो न ओ मोटकीला गे मरी लै छी, आब जे भेलै से एने सुनू न मैगी मैं कह ना हमरा तऽ तू हमरा घर में आगि लगा देलही। तू चलि जो, कबाब में हड्डी नहीं बन, एकरा हमरा पटियाबे पड़तै। ना सुन ना, कोनो भाषा जनकपुर वाली के बजा के कोनो भाषा टिटकार के राग ले तऽ बिगड़ि गेल छौ। ए चलिए तू जो, ओकरा देह में आगि लगल छै। जो जनकपुर वाली सुनू तऽ एने सुनू न, आब जे भेलै कल के विद्वान लोग कहने जे बीती हुई बात को छोड़ देना चाहिए, जे बात बीत गेलै बीत गेलै, आब हम ककरो दिसन नजर उठा कऽ नहि देखब, अहाँ हम अहाँ मिलजुल कर रहबै आ रिलैक्स के जिंदगी जीबै, टेंशन नहि लिअ। आ तोरा बुझाइ हम चलि जाऊ तोरा घरे बाजार खसुआ एते बड़का धोखा देलकै आ ई धोखा। अरे भाई से कहीं नहीं एकरती रे, समझा समझा दे बाबू एगो एकरती कहीं एकरती। देखिए हमारे मौसी के बेटा माफ सब कऽ दियै, माफ होना नहीं करबै, कान उठबैत करो। हे जनकपुर वाली सुनू न, हम अहाँ के कम लव करै छी, कहू तो बाजार खसा दू तोरा लोभ में नहीं करै छी। तू लोभ करती तो वही वही छोड़िया के तू बियाह कर लेती। रे भाई उ लोभ छले, लोभ छले कनी काल, don't mind. आब जे छै से मिलान जुलान करू न तब न परिवार चलतै। तू कान उठबैत कर, अपन गलती मान, तेकर बाद मात्र तोरा माफी मिलतौ। ओए एते गोड़ा में हमरा प्रतिष्ठा नहीं छै भैया गो, माफी मांगला से कल के श्यामो के झगड़ा या लार के धधरा तुरंत मिजा जाय छै गो। कोनो वहां से भैया यदि पहल कए दै जे मिल जुल जाय, घर बैस जाय, ओना तऽ कोनो कम ललिचगर छल ओ। ई बेईमानवा के सुनै छी आवाज दीदी सब, अखनो एकर दिल में उ छौरी नहीं उतरल ओहि दिल से। आब कहू एकरा दिल में रहतै उ मोटकी हैं? एगो बुलेट कम छलैया जब पल्सर ल लैया रे गोरिया बजर खसुआ। हमरा पार्टी में तोरा नहीं बाप रहै। चढ़ के तो हरहरा के तोरा देह पर। काकी गे आब जे भेलै से गलती माफ हेतै नहि गे। गे हमर कथी नीक हमर माय आब माफ कए देतै ने गे। गलती करके तो माफी मांगब पड़ले न ओहि तरीका से। अगे भोज खाय ले नहीं देबो बेटा, बियाह करबे दो तोरा आर के हम चिन्है छियौ। पता ये चाची ई बेईमानवा के लागी कोन कोन भक्ति नहीं कैलिए, कोन कोन हम भगवान के नहीं जाके पूजलिए, लेकिन ई कोरिया कहियो हमरा दर्शन दिए के नाम नहीं लै छलैया। हम कहै छलिया सुति के उठ के ई कतऽ भागि भागि जाइ है। भरि दिन कमा लै है आ राति के अबै तऽ मुँह घुमा के सुति ए रहै। जनकपुर वाली बाय गॉड अपन अरे क्रिया। कोरिया, घर में के जो दर्शन नहीं दै छली हमरा, बज्जर खसो तोरा मुँह में। ए दीदी, अरे सुनू ने, एक बेर हंसिए ने। कन्हैस का कहूँ, आ बज्जर खसो। कनकैस का कहो, कन्हैस का कहो, कनकैस का कहो, बता दिया ने हमरा इनकार करे छी। है सजनी जा हमरा से प्रेम करे छी, है सजनी जा हमरा से प्रेम करे। अरे अरे भैया गो, कोनो पॉल का नाश्ता हमरे तरफ से फ्री। एक रति भैया जोड़ के कई कन्या कनी अगर मैं आगे काकी आरु गे कहीं न गए बेईमान में सब गए। ए चाची, ई बाजार खासवा लागी कौन कौन भक्ति निकलिए, लेकिन ई तैयो ने कहै छै अगत्ती के घर में भगवती आबि गेलै, तैयो नहीं पूजा सकल के। अरे सुन, चांदी के चूड़ी आई, चलू बाबू बरही बाजार में चांदी के चूड़ी। हमरा नहीं चाहिए कुछो, राख तू अपने लग। अच्छा पुलिस आरू छै जे ओकरो कहती कोना जी बाबू, पुलिस आरू को कोनो भाषा झगड़ा मिला देखो। हमरा भक्ति में चूक छलुआ तैं तू हमरा दुख देली। एने सुन, एने एने जनकपुर वाली एने हे गे सुन। बड़ बड़ भक्ति, ओ बाप हे गे बड़ बड़ भक्ति, हे गे बड़ बड़ भक्ति हम ईश्वर से कलिए, शिलानाथ शिलवती पूजलिए। हे गे फुलहर गलिए, गिरजा पूजलिए, महारानी जी के सेहो गोहरलिए। आगे तैयो ने बेईमानमा पियवा दर्शन देलकै। ओए, दर्शन नहि देने छौ। तैयो ने बेईमानमा पियवा दर्शन देलकै हो। तैयो ने बेईमानमा पियवा दर्शन देलकै। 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 बजर खसा दो तोर घर में रात होई, हम चलल लियो। एने सुन ये। अखनो तोरा कनको गलती के महसूस हो? आ जाइ छी तऽ धियो पुतो के नेने जो गे, जो तोरा केकरो संगे हम नहीं आब, तोरा के नाश्ता पानि जोड़बो सब। ई तीनूटा चारूटा छोड़ी के नेने जो अपन। रे कोरिया, बाल बच्चा जे नहीं होय है के महिला के त कथी कहतौ? हे बझनिया हूं, घर से निकाल दोसर क के ला। आब जन्मा देलियो त हम नजरो नहीं रा नहिरा से नहीं लकायल कोरिया। हैं, नहिरा से लकायल रहियो दूगो भैंसी, नहिरा से लकायल रहियो चार गो बकरी, नहिरा से लकायल रहियो दूगो गाय, आ तब 10 लाख रुपया देलकू दहेज। एगो रहू के कथी कहि दीवाना पलंग सब ला आ तब चलबो। आ तीन तोहर सुनना अइया के तोहर देल है तीन गो बेटी, उ तू राख अपने पेटी में बंद क क। साचे कहो हमसे तुमसे कितना प्यार है, एको परसेंट न हुआ। तेरे बिना क्या जीना, अब जीना दुश्वार है। मर जो। साचे कहो हमसे। हमरा नहीं है ना। तुमसे कितना प्यार है। अरे अरे एनियो। हेलो। अहाँ आइ बाजार चलू, जते अहाँके शॉपिंग में खर्चा हैत बाय गॉड अहाँके एकटा नहि जे छै से हम कमी हुअ देब। ठेसा से लए कऽ मनटीका, टिकली, बिंदी, काजल, झुमका, मूंगा मोती सब कीन देब, लेकिन जनकपुर वाली खिसी। रे कोरिया रे, हमरा सोना चांदी टीका नथी, हमरा कुछो नहीं चाही। जे चाही छले उ तू चाही छले, तोहर अरे प्यार, छियै ने। इज्जत, सम्मान हमरा चाही, लेकिन तू नहीं दे सकले। एक नंबर के धोखेबाज से तू बजर खसुआ। धोखेबाज केना होइ छियै? आ मानि लिअ गड़बड़ सड़बड़ सड़बड़ गड़बड़ कखनो काल भए जाइ छै ने भैया गो ई, लेकिन हमरा पार्टी में ई सब छै, ई बलनोनमी सब छोड़ा के नहीं आवत एकटा सुपारी। बजर खसुआ खाली बियाह है सुझाई हो, बियाह है सुझाई हो। अच्छा लेन, आब जे भेलै से भेलै, गलती माँ बजल। हमरा भैया जे लोभ दै छी हैं, हमरा लोभ दै छी? हम ओहि भूमि के छियै रे बजर खसुआ, जइया जनक जी के राजा के बेटी रहे सीता मैया, लेकिन ओकर पति रहे के आदर्श पुरुष तो देख ले चल गेली वनवास। आदर्श पति के पुरुष हम नहि लागी। छियै, ककरा से मारि के लिए? उ चाहे तऽ कतौ महल में सुख कर सकै छलै, लेकिन सीता मैया अपना पति के साथ वनवास भोगल के। तऽ चल ने हमरा संगे तू। अरे कोरिया, लेकिन तू आदर्श कहाँ छी तू हैं? कम मार। आदर्श कहाँ छी? कम मर्दाना तगड़ा जो। हाँ, तोरा आर के सामने मार खाइ छी, लेकिन फील हुआ नहीं छियो। एने सुनू, आज जे छै ने जनकपुर वाली, हमरो हद से ज्यादा भए गेलै, बुझलियै? आब जे छै काका गो काका, एक बेर पंचायती मिला दे, बाय गॉड, जिंदगी भर हरबाही करबो। एनियो एनियो कही काका कहै छै, कनिया सुन लिअ गप, कही एक बेर गो या एनियो। पानी बीच में पागल हेबै तब ने पानी बीच में रे। हाँ, कही दे काका। पहिले माफी मांग, तब या कुछ होत। मांग लेबै तो मोगिए छी। बहुत दर्द सहेंगे, कुछ न कहेंगे, चुप ही रहेंगे हम प्यार में तेरे सनम। दर्द सहेंगे, कुछ न कहेंगे, चुप ही रहेंगे हम प्यार में तेरे सनम। और एनी एनिया। आब कन्नो नहीं जाय वाला छियौ पहिने कान आब पकड़ जे कऽ। आब जे छै से तुंगियाबऽ पड़त गप। एनियन देखी भाई, जनी जाइत बिगड़ गेलो तऽ चुपे रही। अहाँ जे कहबै जनकपुर वाली, से हम करे ले तैयार छियै। सातो नरक में हमरा बास नहि हेतै, जे कहू। कान ढोट करू। कान उठबे। जब से हुई है शादी